सालाके आइ खैनी लए हम औनायल घुलै छी लेकिन कतहु खैनी नहि मिल रहल यऽ आँय आ तक लागल यऽ एते जोल छै खैनी खाय लए से मत पूछ एना कऽ लै छी बाबुए लग जाइ छी बाबूके तकिया तोल छै चोला लेबै देखिए ओ मैं ओने खाना बना रहले एने बाबू हमरा बुझाइ सुतले एतबा देर में जाइ छी कनी चला लेबै नाम नाम आ खा लेबै चुपचाप। गेलै हमर जतला बनि गेलै, जतला बनि गेलै। चुपचाप धानके अथी लगा लगा के खा लै छी आ तकर बाद जेबै। गे दाइ, गे दाइ, चूल्हा तऽ धरबै लए एलियै आ पानि एको ठोप छेबे नहि करै। कथी भातके अधन देबै? जाइ छियै पानि लऽ कऽ आबै छियै। की करबै? आ देखियौ, इहो तऽ सुतले छै अखन तक। एना कऽ फफिएले हन। यौ, उठू ने, देखियौ ने गाय मालके दूरा पर। ई मर्दाबा आओर नहि बात मानतै। की कर चूनालाल, ई की करै छी रे? नहि नहि, नहि किछु, नहि किछु, नहि किछु। देखियौ हाथ, हाथ देखियौ। नहि। हाथ देखियौ रे कोरफुट्टा, हाथ देखियौ। कुछो नहि, देखी ना, देखी ना, कुछो नहि, कुछो नहि। कुछो नहि छै? नहि। हमरा तऽ लगलै जे तू खैनी खाइ छी, तेना खैनिये जगती करै छली हाथके। नहि नहि, खैनी कहाँ खाइ छी हम कहियो। एतऽ किया बैठल छी? ओनाहिते आइ नीक लागैया तऽ बैठेमे। जो जो, घर जो। जाइ छियै। एकटा कोनो अथिये नहि सुझाइ छै कहाँ। अरे तोलीमे जान बचि गेल, जान बचि गेल, नहि तऽ आइ पकड़ा जैतू तऽ हमरा मालबो कहिते। गे दाइ, गे दाइ, देख छोड़ाके करतू आँय, केना खैनी जे छै से लगा रहल छै। या, मजा आबि जेतै। आँय, बापके खैनी खाइत देखलकै हन तऽ बापेके देखाउ सब बेटो खैनी खाइ छै। रुक डन पिट्टा, आइ तोरा हम बताबै छियौ। अरे की छै रे दाइ? गे दाइ, ई की छौ रे? तू हमरा कहली जे नहि जे छै से निकाल, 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 तऽ मुँह के तोड़ि देबो, गप्पा कऽ देबो। ई ई ठोर के, ठोर के दारि कर रही छै, दारि देबो। देख, देखियौ, देखियौ पहिले ल तू केना सुनै नहि कहै छौ। भगल कतऽ रे? की बात है ने टाटी, केहन भऽ गेल रे? देख, ई छोरा से भागि गेलै। आब हम कोन उपाय करबै? बाप तऽ नशेरी रहबे करे आ तकर बेटा जनमल सेहो भऽ गेलै बेटा। ई मर्दाबा साफ नहि बुझैत रहै छै। हम की करम से नहि जाय। रे मर्दाबा, तू चैन के नींद से सुतल रह आ कते कांड होइ छै घर में से तोरा कोनो मतलब नहि। ए, की भेलै गे? की भेलै आय? की भेलै? भोरे भोरे तू झगड़ा करे तैयार भऽ गेला हमरा से। यानी आँय? सौंसे गांव जरि गेलै लेकिन अहाँके नहि पता। अखनी भरि मन हम सुतबो नहि केली हनका। की भेलै आय? की भेलै? तोरा ओहि दिना से कहै छली जे ठोर में तोरा टाँसी फूटै छौ, खैनी नहि खो, से उएह खैनी देखौ से छोरा ये खैनी खा रहल छै। गै, तोरा चलते तऽ हम तारी पीनाइ छोड़ि देली। आँय, आ एक जुम खैनियो खाइ छी ओहो पर तू प्रतिबंध लगबै छें? हम लगबै छी? जेहने बाप तेहने बेटा। अहाँ खाइ छलियै तहने अहाँके सीख कऽ बेटा खा रहल यऽ। बेटा खैनी खाइ है? अखनी हम कल पर पानि लगै छै तऽ चनबार में बैठ कऽ छौड़ा एकदम खैनी लटा रहल छै, पटा पटा खा रहल अरे छै। बा, देखियौ, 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 आते पर खैनी के पुड़िया धेने रहियै। आँय? हाँ, एनाही के रखियो। उछड़ा लऽ गेलै खाय लए। हाँ, एनाही के ओकरे देखा के खाइयो बाप रे और बाप। रखियो अपन खियाइयो। सरबा बोल बाहर भऽ गेल, बोल बाहर भऽ गेल। जाओ। आँय? बाप रे बाप, ई कते बड़ा जे छै से जुलुम भऽ गेलै। बुझियौ तऽ आँय, आइ अखनी खैनी- ओकरा उमर ई खैनी खा के आइ हाय खैनिये खाइ छै, फेर तरह तरह के नशा करऽ लगतै। बस जीवन बर्बाद करियो। ई छड़ा बोल बाहर भऽ गेल। ई गेलौ कतऽ? गेल, गेलौ कतऽ? कतऽ गेल? जखनी हमरा के पकड़ के कहले चल रे के जेतै आ जखने ओकरा पकड़ि लेबै तऽ दुहत्थी लाठी मारबै आ टांग के तोड़ि देबै हम। आँय, अखने से ई खैनी खायत, बुझक तऽ। गणेश सुरकी चल जल्दी, नहीं तो बाबू मार तो गोदी छोरी सब स्कूल से पढ़ के आवे में कते लेट लगा दे है। हाँ, बुझली ठीके ना? कहै छी। हाँ, तो दुआरे चल जल्दी। जल्दी से ना पहुंच जायब। आ तू काम गे बहन, भूखो लागल। तोरा भूख लागल, हमरा काम धंधा के पड़ल या बाबू कते खिसिए तो आय कते खिसिए बाबू, चल खिसा। ए चली ए गा चुन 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 इधर इधर ला गा चली गए ये। ज्यादा मूड नहीं खराब कर। रे चलो ना कर छिए। ए, चल के चल ना ठीक। ये कदे चल गए? तोरा ए से चली चुना चुना। तोरा वैसे कौन मतलब, कब चलली हम त? हां अले चुना, तू अपन मोबाइल नंबर दे जो ना कनी हमला। देखबी तू मुंह कान फोड़ दो हमें से बजले तो। कथा धीरे मोबाइल नंबर तोरा हम कथि अरे दियो? तोला जो बात कर लेत लाबो हमेशा। ए छोरा, तोरा बहिन नहीं हो जे दोसरा से मोबाइल नंबर मांगे छी? खैनी खा। अरे हमरा तो लाज नहीं हो बेशर्मा। हमरा बहिन है, लेकिन हमरा बहिन के लिए भौजाई नहीं है। कर भौजाई बन भी गए तू? मैं गई। हाँ? हमरा बहिन के भौजाई बन जे ना तू। अरे बाप की वाला बारा गुल की बा, चल भाग यहाँ से। नशेरी गजरी करके केना खैनी खाए के गे दया के दया शरम भऽ के पी गेलै। माय बाप संस्कार नहीं सिखाबै हौ, ए संस्कार सिखाबै कि लड़की लगे एक बात चल जा है। ए, संस्कार के बात नहीं कर, क्या होता है हम सबका जानते हैं। कनको संस्कार नहीं। संस्कार ठीक नहीं कनको नहीं। के एक बार I love you कह के जो के। चप्पल लगा मारबो, I love you कहबो, चप्पल लगा मारबो तोरा हम। हाय हाय हाय। शरम हो गाड़ी के, शरम नहीं रे तो रे तोर फटा सुन की रे कथि लगो रे, कथि लगो मार, कथि लगो रे? हां चलिए। मार दै छियो। बेसी हमर दिमाग खराब कर त कहि देबो जाके अपन बाबू के हम। आ तोरा बाबू के नहीं चिन्है छौ कोनो? तोरा के बेटा छी तू? ए, नहीं चिन्है छियौ? हमरा बाबू के कह के की करबी? आह, जब जुतिया तो ना तब पता लगतो तोरा। हमर बापो ने कुछ करतो तोरा। कथि करतौ? जाइ छियो अखन ते आ कहै छै अपन बाबू के कि ढोरबा के चल, बेटा ना चल, खेल चल, खेल चल, खेल चल। आय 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 आय। चल कि नहीं सोरा तू? हां, भाग, चल भाग, ना सरे गजरे से मुंह न लगा, चल चल, नहीं तो अपने बेइज्जती हो जाई। रे एक बार I love you कह के जो। चप्पल लगा मारू, I love you कहूं, चप्पल लगा मारू। ते तो तोरा I love you के मतलब की? ये गे। को तमीज न रखी से बात करके चल ना, क्या जाके बाबू के खोज तब खेते घर जाके कहता है, चल अपन। ना ए ए ए ने चुनबे जो जो कली जे दिन पकड़ा गेली ते दिन तोला देखा देबो। तकर बाद तू देखे केहन छै चुनालाल के मजा। जा रहल छी हमहूँ घर। ई शर्मा के पूरा गाछी बिरछी में खोज के एली हन, आय चौक चौराहा खोज के एलियन, कतौ था पता नहीं लागल हन। आ कतऽ चलि गेल कतऽ नहि से नहीं जानि। कहाँ गेलियै? एक मिलल छोरा? कहाँ भेटल? चारू बगला गाछी बिरछी में खोज के एली हन, चौक चौराहा पर खोज गेलियै, कतौ नहि पुनः पता देखलियै ओकर। आँय, आब कतऽ घुसि गेलै, की भेलै पता नहि। शर्मा की करत की रे की नहि से कुछ की नहि हमरा करत? पता लागि रहल हन। जेहने करनी तेहने भरनी। अहाँके हम कहै छलहुँ ने जे खैनी खेनाइ छोड़ियौ। जे चीज जे छै से नशा पानी बाप करै छै तऽ बेटा सिखबे करै छै। बाल बच्चा चल, जखन चल, चल। जन्म लिये सबटा। जय जनवा, अपना बेटा के समझा के राखल कर। जा जा। जा। की भेलन? भरि रास्ता हमरा बेटी के बेटे दाइ, तंग अहाँ कऽ देलक। सब? हाँ, की एक कहलियै? सही कहे, अहाँ के बेटा एक नंबर के बदमाश यऽ। तक बदमाश यऽ से। पानी देलक रास्ता दाइ, की में। भेल? हम सब पढ़ के आबै छलियै आ जहाँ से कहै छलै नंबर तंबर मांगे छलै, चुमा तुमा मांगे छलै, अरे बड़ लाज बहिन, लगै। दाइ, खोजै छै। बुझियौ बुझियौ, बाप रे बा, जे नहीं देखली से हम सुनि रहली आना देखो रहल आरो छी। काका कहता, हम सब गाँव घर के बेटी छी तऽ पहिने ना लगबै। हाँ, से एहन बात कहता कनि। हमरा की कहै है कि गे छौरी, तू बड़ा टाइम बम लगै छी। बुझा अरे भाई, बुझता एते बोसल बेटा कहाँ पर गेलै? कहाँ गेलै? नहीं आयल घरे हो त मोरा जरत के तू नशा पानी करत होता। गधा ये ओकरा खोज के खैनी पूरा से खाइ छलो, खैनी से खाइ छलो, नशा पानी करे समझाबै नै छलो। बाप रे बाप, एहन साला कोन के बेटा भेल? मार के कथा सबटा पड़ल अहाँके है। चलते भेल, अहाँ जे थोड़ा टाइट ई मौगी तो घड़ी घड़ी हमरे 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 तो हमरा देखबै ला मारे, देखबै ला मारला होइ छै। बेटा के समझे हैं? से नहीं होतो। नहीं तो तोरा बेटा के काटि देबो, तू सब दिन देख लेबो तो से कहि दै छियौ। देखा भैया, देखा ये तू गार्जियन छक धिया पुता के, हम लेकिन एहन तऽ सुनू ई जे अरे कहै छै भिनसर से वएह छोड़बा के खोजे में आते हमरा टाइम लागि गेल। पूरा गाछी बिछी बौआ कतौ नहीं मिलल है। आ काज उन दाइ से- खैनी खाइ। काका कहि दै छियै, अगर अगला बेर हमर के जाना तोरी बहिन। हमर के साथे तऽ ई चप्पल छौड़ी तऽ खोलि के अंगना तक मारबै। पहुँच एगो गेलै। बात कहौ, आँय? खैनी भली ई हमर शिकायत कऽ ले अंगना चलि गेलै। आ ओहो से नहीं। केना जे ये अंगना आब छै नहि जाइ चल आके भागि जाइ छी घर यहाँ बात देखो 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 की की भेलै छै की भेलै देखियौ की सुनै कतऽ छियै गेलही रे की सुनै छियौ आँय लड़की सबके तू छेड़लिही हँ आँय कोनो कोनो बात कहलियै तू हमरा कोनो पेट कला पाइ छै अगला जब चलबै मुँह फोड़ देबो हो मुँह फोड़ ऊ छेड़ना छेड़ना नहीं कोई ऊ छेड़ना छेड़ना नहीं कोई है आँय अनाम शनाम तू बात बदलिया तो कहलियै तू केकरा? ई धुआं के हमरा बेटी रे के हमरा हे कखन कहलियो गे रे ला झूठ नहीं बोलेगा मारो चप्पल निकाल के मुंह कान फाड़ देबो समझली ना ये, ई हथी झूठ बाटे, बाजै छियै। एनाही खैनी खाइ छला आ तब जे हम कहलियै तऽ नहि गे माय हम नहि खाइ छियै जब कहलियै हन तऽ ई भागले हन आ भागले हन तब ई ई कोन कोन सरवा देखो बोलबा हम है तऽ भऽ पकड़ि गेल। लेने। बोलबा है भऽ गेल। दियौ दहर दहर दियौ बढ़िआँ हाँ। दादा सुना कान खोल के सुन ला अपन बेटा के समझा दह आज जे केल कसन केल ककरा दिस से करता तो नहीं छोड़बो हम चप्पल खोल के मारबो एना एना जोर से नहीं बजियो टोला के मोहल्ला लोग सुनते तऽ की कहते तो से अपने बेटा के समझा ना समझा अपन बेटा के समझेबै जे आइ हम ओकरा छठी राति के दूध निकालि दै छेड़बै छी तू उपरा सुनावे वाला रे ठीक जगह उपरा मारे सुनावे वाला ई सुधर जेतो समझा के रख ला बुझला कि नहीं चला बाबू देखो की कहे जमट की गेला कि नहीं गेला दा अहाँ सबके तोहर हाथ बाप जोड़ै के छी अहाँ काम सब जाओ जाओ जा भैया जा जा हम समझा बुझा रहली से है देख लेब तऽ हम पिटब छोड़ छोड़ ओकरा सीधा कर दे अपना ओकर बाप ठीक है, जा। से समझा के रख लीह एहन बसल बेटा भलबा रे कुपत न रहा हाँ रे कौन कौन सपना तोरा खातिर हम देखलियै रे आँय जे पढ़ा लिखा का संस्कार या काबिल बनेबै आँय नहीं लात भऽ गेला तू नहीं लात भऽ गेला तू नहीं लात भऽ गेला तू तू ई छिछा बिछा अखने से तू छोरी मम्मी के छेड़बिही आँय आ तू बाबू पीरे पीबा रे। आब ना आब ना आब ना बाबू आब ना आब कतेक ई मारला से सबटा अहाँ के चाइल सब हले हन आइ शुरू से जे नहीं शासन करते रहा तऽ एना नहीं होते रहा तऽ जेना तेना के जे छै से पड़ल रहै छै कुछो होइ छै बुझै छै अहाँ छोड़बै सात चोरिया हम खैनी के पुड़िया नुका के धेने रहै छी अते सिरहना तोर में से निकाल ले आई तू पहले बोल बाप आब की करबी तू आब ना आइ तू खनिए खाइ छी काल्हि के डेट में कुछो नशा करबी आब तऽ छोड़बाजियो तू करऽ लगली आइ छोड़ियो सबके छेड़ऽ लगली गलती हो गेलै कान पकड़ कान पकड़ उनकी बा कान पकड़ उठा बैठा कर उठा बैठी करे से होते उठा बैठी करे से होते ये जा जा इधर इधर देख तू जे है हमर बेटा छका आ बेटा के ले जे माय बाप जे है कखनो जे है नीके बात सोचे है का बने नीके बात सोचे है आँय? रे खैनी खेबे कैंसर पकड़ लेतौ हाँ आ कैंसर बहुत खतरनाक बीमारी होइ है बुझलही कतौ ओकर इलाज नहीं होइ है का आँय? आ या ई उम्र तोरा खैनी खा खाबला रे आँय? अखनी करेजा सिगरेट जड़ जेतै पियवला फेफड़ा है। जड़ जेतै किडनी खराब भऽ जेतै आ सबसँ बड़ा तऽ लीवर होइ छै लीवर में तुरंत डैमेज भऽ जेतै नशा पान जे है सेहत के बर्बाद कऽ दै है जिंदगी खराब कऽ दै है ई सब लत की कोई करबही लगाबे हाँ लगाबे ई लत आँय? सबटा माथा आ से हमरा तोरा अथी कऽ के समझबैत राखि रहै दै छियौ छै। रे पढ़बे लिखबे होबे नवाब बुझला कि नहि आ खेलबे धूपबे तऽ होबे खराब कतऽ से प्रत्येक दिन सिखाबैत रहै छौ से बात के तू गौर नहि करै छी का स्कूल आ तू किया गए जागता कहीं हम छोड़ देबै तऽ तू छोड़ देबही ना हम नहीं कहबै तू चल भागता सुनली रे मर्दावा आब सुनली हम जे ओहि दिना से कहै छलै तऽ गे मौगी बड़ हमरा तेख लगैया आ भेलौ तऽ ठीक है जे कुकुरुम तू ठीक है करबियो हन बाल आइ बच्चा के बाद हमहूँ खैनी खेनाइ छोड़ दै छियौ बुझलही चलो अहूँ कान पकड़ू अहूँ कान तूहू पकड़ू जे है आइ के बाद ई सब काज नहीं करी है अहूँ कान पकड़ू आइ के बाद नहीं अहूँ करबा कान पकड़ू हाँ जा ये कान पकड़ लियो नहीं नहीं खेबे कहियो खैनी नहीं कहियो नहीं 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 खेबी तू कहियो नहीं आइ के बाद नहीं कुछ करबो देख हमर एकटा वंश के तू चिराग छ आ तोरे पर हमरा पूरा भरोसा दुनू प्राणी के जे आगा आगा जे कुछ तू हमरा घर के लेल करबे विकास करबे तोरा पर भरोसा है ई बिना अथी के ने कखनो आ तू ही जे एना करबी का आवागी आवारागिरी ए बुढ़बक वाला काज तऽ फेर हमरा दुनू आदमी के की हैत बुढ़ारी में की है ठीक है तो नहीं करबा कुछ आप आज दिन के बाद ई काज नहीं करी नहीं आ करबा हमहूँ जे करै छली नशा पान से आइ से हम शपथ ग्रहण करै छी कि आइ के बाद हम नहीं खायब आइ के बाद नशा पान हम नहीं खायब उ जब बाप बाप जब कोई चीज के नशा करै छै तऽ बाल बच्चा सिखबे करै छै जा जा चल। घर चल खाना खाना जाओ खो दियौ खाना खा ले। देखलियै संस्कार बाबू अपने सब देखलियै रे। आइ काल्हि जे धिया पुता पर जे ध्यान नहि देबै नीक जकाँ तऽ एहिना धिया पुता बहसि कऽ दूर भऽ जाइ है, खराब भऽ जाइ है। किएकि धिया पुता जे है 20 गो धिया पुता लग गेल, जेहन संगी पकड़ायल ओहि संगीके हिसाबसँ सीख जाइ छै ओ बच्चा की करे, ओ बच्चा की करे, ओ बच्चा की करे। लेकिन गार्जियनके हमेशा एक्टिव ओकरा पीछे रहैके चाही, हमेशा जे है सोचैके चाही, विचार जे कि बेटा कतऽ जाइ है, कतऽ उठै है, कतऽ बैठै है, पढ़ै लिखै है कि नहि। नाम लिखेला से नहि होत। विद्यालयमे नाम लिखेने छियै, कोचिंग सेंटरमे चाहे विद्यालयमे पढ़ि रहल छै, इसकुलमे पढ़ि रहल छै, तऽ ओहि बातके सर्चो करियौ कि बेटा हमर सही पढ़ाइ लिखाइ करै कि नहि करै है। बुझली कि नहि बुझली? देखलियै कते बड़का खराब बात जे है कऽ देलकै रहए। आँय, नशाके लत लगा लेलकै आ लड़की तड़कीके छेड़ा छेड़ी करऽ लगलै। ई सब बात नहि होइके चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी गार्जियन भाइ कि अपने अपने बच्चा पर ध्यान राखू आ ओकरा नीक जकाँ पढ़ाओ लिखाओ, संस्कारी बनाओ आ शिक्षित बनाओ।